दोस्त छोड़ दिना, सामान सब नहीं फेंकना। आय हमर सोना हाथ कटलक हन एकरा के कारण हैं, एकरा के जिंदा नहीं रह देबै रे। तो सब सामान के नहीं हाथ फेंकिन दोस्त, सामान नहीं फेंक। नहीं दोस्त, माचिस खड़ा हे हे दोस्त, ई घर में आग लगा नहीं साला के। नहीं नहीं, शमशान घाट बना। दोस्त छोड़ दिना। नहीं नहीं दोस्त, घर में नहीं आग लगा बिना दोस्त। नहीं साला के की भ गेलै एकरा के? चल हैं? दोस्त, चल ई झुमरी चल। तलैया से हमरा नहीं मिले दे। दाई, खाए के बाद एहन कोनो काज नहीं करब, बुझलियै ना? चल आओ कार पर बैठ जा। चल गे। हे दोस्त, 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 छोड़ दिना, बुढ़ा मुँह जेतै। हमरा किया नहीं मिले? किया नहीं मिले? खबर ही नहीं है। ये कैसा सफर है, ये कैसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। ढूंढूं कहाँ मैं सुकून अपने दिल का, इधर भी नहीं है उधर भी नहीं है। फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। हम ओकरा से प्यार करै छियै और हम छियै ओकरा हम दिल ने बसै नै छियै। कन्या कुछो नहीं ओकरा। क्यों नहीं हमरा ओकरा से ई तो ने वो आ क्यों नहीं दुनिया के लोग माला कर सके ओकरा क्यों नहीं कर सके? हम पास लगा के मार देबा। ले जाओ, बंद करो, बंद करो घर में, बंद करो। एकरा खातिर अत्ते दिल में प्यार जे गेले ओकरा, एकरा तो याद हम बतेबे, पंचायती में जेबै, अत्ते आसानी से नहीं छोड़बे। हैं मसो मात के बेटा के अत्ते मन बढ़ल रे, हमर ठोट धऽ लेलक कनिया। नहीं छोड़बे, नहीं छोड़बे, पंचायती में जेबै, समाज के बचेबै। हैं? अहाँ रहू आ तब ले हम जाइ छी समाज के बजा के लाबै छी, एकरा अंदर नहीं छोड़बे। मनसन की ओकरा चढ़े है, मनसन की चल कोन प्यार के भूत एकरा सवार भेलै से नहीं जा। हे भगवान, हमरा बेटा के तू है रक्षा करिह। ए, बम्मापुर वाली, आ बम्मापुर वाली, आ अपना बेटा के बहन के किया नहीं रखे छी? ए, की भेल मालिक? की भेल की नहीं भेल से कहू। ए, हमर बेटी के बिगाड़े में अहाँ के बेटा के पूरा हाथ के, हमर बेटी के बिगाड़ के छोड़ देने या। ए, अहाँ बेटा के एते हिम्मत अतबे नहीं, हमर ठोट धऽ लेने छल। ए, ठोर धो लेने छलै? ठोट अहाँ सिंपल समझै छियै के? दैया के दैया। अरे चाहब तऽ अहाँ के घर घरारी सब लूट के लऽ जायब, एते पावर हमरा में ये। केहन बात अहाँ बाजि रहल छी? केहन बात? अरे हम उच्च जाति के लोग छी, ए, अहाँ नीच जाति के आदमी छी, आ तब अहाँ सबके एते मन बढ़ल, एते मन बढ़ल। मालिक, शांत भऽ जा, शांत भऽ जा मालिक। शांत? अहाँके अरे गप शांत होय वाला बात है। हमर बेटा आवे है ना, हम बेटा के समझेबे बुझेबे। समझे वाला बात है? अहाँके हम सूचना दै लए आयल छी, अगर अहाँके बेटा नहीं समझत तऽ कुट्टी कुट्टी काटि देब आ बोरा में कस के नदी में फेंक देब, बुझलियै कि नहि? अहाँ हमर बेटा के काटि देबै तऽ हम केकरा सहारे जीबै? अरे जकरा सहारे छी, हैं, वैसे हमरा कोन मतलब है? हैं, हमर बेटी के जिंदगी उजाड़ देलक। अरे अहाँके बेटा, ओकरा तो हम नहीं छोड़ब, ओकर बदला ओकरा लऽ के रहबै। मालिक, मालिक, अहाँके हम गोर पकड़ै छी, हमरा बेटा के कुछ नहीं करब। हम बेटा के समझेबे बुझेबे, हम ओकरा समझा बुझा के घर में रखबै, लेकिन मालिक, हमरा बेटा के अहाँ किछु नहीं करब, कियाकि दर्द अगर में अहाँ हमरा एक अपना बेटा के जान सलामत चाहै छी ने तऽ अहाँ अपना बेटा के समझा के रखू और घर में बांध के रखू। मालिक, मालिक, घर में बांध के रखू बेटा के, नहीं तो ओकर जे हाल हम करब ने कोई नहीं कह सकैया। पूरा गांव समाज देखत आ पूरा समाज के बीच में अहाँ बेटा के नंगा कऽ के नहीं मारली तऽ फेर हमर नाम बनुकवा नहीं, ई चेतावनी दऽ के जा रहल छी हम। गिद्धा गिद्धा, मालिक ई की बज के चल गेलै? हमरा बेटा के, हमरा बेटा के कुछ कह दे त हम की करबै? नहीं नहीं, आ ई छोड़वा आबै है तो हम एकरा तत मारने मारबै, तत मारने मारबै कि एकरा हम आदत सुधार देबै, आदत सुधार देबै। करबै हम बेचारा के कते बड़का गलती कैलक कते बड़का। ई सब ड्रामा करे में अहाँ के नीक लगैया नहीं झुमरी दाई? बड़ नीक लगैया अहाँ के ड्रामा के चक्कर में। बाहर में अहाँ के भैया छथुन, उ अलगे परेशान छथिन, हम अलगे परेशान छी, बाबूजी अलगे परेशान है। घर में सबके अहाँ परेशान कऽ के रखने छी, सबके परेशान कऽ के रखने छी। बाहर में जे अहाँ के भैया रहि रहल यऽ, जखन ई सही बात सुनलकै कि अहाँ एहन एहन काम करै छियै, तखन से हुनका काम काज पर जाइके किनको मन नहि करे, घर में बैसल छथिन कि अहाँके ई सब देख बड़ नीक लगे नहीं करेला। अरे कोन प्यार भूत के भूत अहाँके देह पर सवार यऽ? कोन प्यार के भूत आँय? कोहन पहाड़ केहन प्यार के लिए अहाँ, केहन प्यार? अरे ये प्यार के चक्कर में तो यहाँ बाप के किनको इज्जत के बारे में सोचबो नहीं के लिए, हाँ किनको नहीं सोचलिए। और वैसे भी अपना भेल, अपना सब भेलिए ऊँच जाति के और वो सब भेले नीच जाति के। और अहाँ के ई बात बढ़िया से पता है कि अपना गांव समाज में अभियो जाति प्रथा चले छे, लेकिन ये सब पता भेला के बाद भी अहाँ एक नीच जाति से प्यार कर ले लिया है। अरे किनको तो अपन बाप के इज्जत मान मर्यादा के बारे में तो ख्याल रखती। अरे हु की मान मर्यादा के बारे में ख्याल रखते जकरा खुद अपन ख्याल नहीं छे। अरे समझा के तो हम ओकरा एलिए, ओकरा जकर उ जन्मल छे, बुझलिए कि ने? एहि के बाद ओकरा देख के समझा के लिए कहलिए अपन बेटा के समझा लिया, नहीं तो जना बेकरा के काटे छे तन्ना कुट्टी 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 काट जाय तऽ नूह कटा गेली ना तऽ दिन हमहूँ काटि के मर जेबै। कनिया ओकरा कहियो मुंह बंद रखे ला, नहीं तो ओकरे जा होई ओकरो काटि देबै आ नदी में बहा देबै। भूल जेबै कि हमर जन्मल छै उ, हमर जन्मल। छोड़बै नहीं ओकरा जे हमर इज्जत के साथ खिलवाड़ केलक। अरे दोसरा के की कहथिन जब अपने सिक्का खोटा छै तऽ दोसरा के की कहथिन? कुछ दिन के और मोहलत दऽ रहल छियै ओकरा सुधरै के, अगर नहीं सुधरले तो हमहूँ भूल जेबै कि ओ हमर जन्मल छै। हम तऽ मरे जाइ छियै, नहीं तऽ मरि जेबै। सिलेंडर है ना, है ना, आइ के फेंक आ तऽ मरि जाइ छी। पागल छी, पागल छी अहाँ। पागल छी अहाँ। छोड़ दे ना। कन्या, ल जाओ ओकरा, हमरा नजर से दूर ल जाओ, नहीं तो अखन के अखन हम एकरा मटिया चलो। ना फटौनी घिनौनी कहीं के ना तखन ना तखन एकरा मिल गया आया, मिल गया आया। चल पागल कहीं के ना। जे हमर इज्जत के बारे में नहीं सोचलक ए, कि ओतेक ओकरा बारे में हम सोचने चलो कि की सपना नहीं सजेने चलो कि हम अपन बेटी के अतेक बढ़िया से शादी करब, धूमधाम से शादी करब, से हमर एको रत्ती ख्याल नहीं केलक और ई लहंगरा से प्यार क के हमर इज्जत मिट्टी में मिला देलक, मिट्टी में मिला देलक। एकरा बदला तो जरूर चुकेबे, आइ चुकाबियो काल चुकाबियो, बदला चुका कर रहबे। बेटा तोरा अब पता चलतो कि तू उच्च जाति से भिड़ान केलही, उच्च जाति से।